बाप समझ रे गेलह बाप रे बाप अरे बाप रे अरे बाप रे बाप भाग न रे भाग। बाप रे बाप अरे बाप रे बाप रे बाप अगर ई जिंदा रहलै अरे बाप रे हमर से आइते अरे बाप रे अरे बच्चा ना रे बढ़िया छै एकरा जो अरे बाप रे लगा देबै ठीक है बाबू चप्पल धऽ देलियै हन कोई भी आदमी एतै ना तऽ देखतै जे मर्दा भाई एकर घरे में है तऽ नहीं एतै टपतै की भैया हो हाँ। जल्दी चल नहीं तो गाड़ी छूट जेता ठीक है बौआ चलै छियै चलै छियै सुनू ना बाबू ठीक है बौआ खुश रह जा बौआ नीके जकाँ रहब समय समय पर खाना खायब बुझली ठीक आ हम फोन करिते रहब ओतऽ पहुँचब अहाँके हम फोन कऽ देब अहाँ अपन ख्याल रखो हाँ हम अपन ख्याल तऽ रखबे करबै चल बौआ चल चलू। नहीं तऽ फेर ट्रेन छूटि जेतै तऽ दिक्कत होतै चल हाँ नीके रहू नीके रहू हम पहुँचते ही फोन करब बाबू हाँ बौआ ख्याल रखी हा ठीक है घर अकेले बौआ। नहीं छोड़ी हा आ बौआ बढ़िया से जाइ है रे ठीक ठीक है ठीक है जा बौआ देखै छियै गरीब के जीवन नया नया बियाह केली बेटा के आ दुइयो तीन महीना नहीं रहल कनिया संगे आ ई कर्जा बारी माथा पर चढ़ि गेल है पूरा तऽ ताहिके वजह से बेटा के भेज देलियै बाहर आब देखियौ बेटा के भगवान करे बढ़िया से फिटकिरी में काम लागि जाय तऽ हम महीने महीने पैसा ब्याज वाला सबके दऽ देबै जा बौआ फिटकिरी में बढ़िया से काम करिह अरे बाप रे बाप रे बाप हमर घर वाला तऽ चले गेलै बहुत दिन से हम अपना लवर से न बच गेलियै आइ ओकरा फोन करै छी हेलो रे घुरघुरा रे तू हमरा किया डांटा मारै छी रे तू हमरा से रुसल छी सुन ना रे हमर सेहत चलि गेलै बाहर हँ धूर एगो बुढ़ौरा छै मुड़ी मचरा टाटी वाला घर में कार बनल छै रे कहाँ गेलै अरे बाप रे बाप कतऽ रहै छियै ये बाप एतऽ बैठबै घरेमे चलबै हँ बुढ़बा कतऽ गेल बुढ़वा के आइ एतऽ मारलियै ने हँ बुढ़वा तऽ भरि दिन अंगना नहि अयतै ओहो आ हमर सैं चलि गेलै हन हँ आ दियोर दियोर छल से पंजाब इहो चलि गेलै दियोरो पढ़ै लए गेलै हन अच्छा। कोइ नहि छै एतऽ साउस तऽ टीम बिगड़ कऽ पहिले चलि गेलै हमरा से आबै से पहिले हँ तऽ भोज भातमे कहाँ हमरा फोन केली तऽ हमरा बियाहो नहि भेल रहै साउसके मरला पर हमर बियाह भेलै अब बुढ़वा मनसा मरतै तऽ चल अरे बाप रे बाप आब पता चलि गेल हमरा कि किया ई एना करै छल ग रे बाप रे या कनिया कतऽ गेलियै या बाहर निकलू तऽ कनि अरे बाप रे बाप ये साला रे अरे बाप रे आ कनि तू बाहर देखियौ एकरा कत्तू रे साला तू घर में कनिया संगे की करै छलही रे फोन केने छल हमरा बजबै लए बोले फोन नहि छल करबै तऽ तू मारबी रे तोरा तऽ लगतौ हमरा तऽ मार फोन करके बोलेलक ग कि इधर आओ अहाँ तऽ फोन करतै तऽ तू घर नहि अबही रे आय हौ कहि देलियनि हन तू इएह सब करै छ बेटा गेला के बाद आय इएह तोरा बाप में सिखेले हँ संस्कार से बताब तऽ हमरा माय बाप ये कनिया हमरा मार देलक रे बाप अरे बाप रे देखा था टाटी वाला खोती वाला मरकी वाला हेजा वाला ई बुढ़वा मनसा के पेट में हम घा नहीं कर दिए टाँसी ना फुटा दिए तोरा हम परसि कऽ खाय लए दै छियौ तऽ हमर सिया रहै जे ओकरा नजरमे हम सती सावित्री बनल रही रे बनक पड़ता तू हमर रूप कहाँ देखली हन अखन हम तऽ केहन केहन के हिलबै वाली आ प्याज जिला जोतै वाली अपने छियै हेलो रे घुरघुरा तू जा हमरा घरे की कहली नहीं अइबै रे तोरा डर कथी ना होइ छौ रे बुढ़वा मुंसा के या तऽ मार मार लिए हन बम पता भरि दिन दर्शन नहीं करतै नहीं एतै हमरा अंगना अहाँ बुढ़वा दूरा पर छै अच्छा ठीक छै या हमरा कहै छियै फोन या देबै आबै